नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। मोरना खोप लेने विद्यार्थी सब रोगी भेल मुख्य प्रशंसा। धनुषा में कोरोना विरुद्ध के मोरना खोप लेने एकटा विद्यालय के 10 गोटे विद्यार्थी रोगी भेल छनि। जिला के धनुषा धाम नगरपालिका 7 में संचालित Mary Gold secondary boarding school में 10 गोटे विद्यार्थी खोप लेने में रोगी भेल छनि। विद्यालय के शिक्षक इंद्रदीप शाह अत्यधिक माथ दुखायल, उल्टी भेल, सांस प्रश्वास में समस्या संगे बेहोश भेल जेहन लक्षण सब रहल उनका सब में जानकारी देने छनि। चिकित्सा विद्यार्थी सब कक्षा 6 से ऊपर के रहल जानकारी देलनि। धनुषा धाम नगरपालिका वार्ड नंबर 8 के हेल्थ पोस्टक स्वास्थ्यकर्मी विद्यालय में जाकर विद्यार्थी सबके खोप लगेने छलनि। ओ सबके प्राथमिक इलाज पश्चात थप इलाज के लेल प्रादेशिक अस्पताल जनकपुर में भर्ना कयल गेल अछि। पछिला 24 घंटा में 45 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार 2978 टा पीसीआर परीक्षण में 41 आ 1774 टा एंटीजन परीक्षण में 4 गोटे में कोरोना के पुष्टि होइत जम्मा बीतल 24 घंटा में 45 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। पछिला 24 घंटा में कोरोना संक्रमण मुक्त भेल सबके संख्या 147 रहल संगे पछिला 24 घंटा में संक्रमण के कारण किनको मृत्यु नहीं भेल अछि। अखन देश भरि कोरोना वायरस के सक्रिय संक्रमित के संख्या 3135 रहल मंत्रालय जानकारी करौलक अछि। धनुषा में स्थानीय तह के निर्वाचन में भाग लेबऽ लेल 6टा राष्ट्रीय दल बाहेक के 26टा दल दर्ता भेल अछि। निर्वाचन आयोग निर्वाचन परियोजना के लेल जिला सब में दल दर्ता कराबऽ पड़ल समय सीमा में 6 गते चैत धरि के लेल निर्धारण केने में यह अवधि में धनुषा में 26टा दल दर्ता भेल अछि। जिला निर्वाचन कार्यालय के सूचना अधिकारी कृष्णचंद्र राउत जिला में दर्ता भेल दल अपने चुनाव चिन्ह पैत जानकारी देलनि। ओ कहलथि मतपत्र छाप आ निर्वाचन प्रक्रिया आसान है उद्देश्य के साथ जिला में सेहो दल दर्ता कयल गेल अछि। आयोग में पहिने दल दर्ता भ चुकल निर्वाचन आयोग किछु दिन पहिने आचार संहिता राजपत्र में प्रकाशित क चुकल अछि। चैत 13 गते आयोग अंतिम मतदाता नामावली प्रकाशन करऽ लागल अछि। निर्वाचन आयोग धनुषा के हरेक पालिका में किछु दिन में निर्वाचन अधिकारी संचालन जानकारी देलनि। मतदाता शिक्षा के कार्यक्रम सेहो शुरू होबऽ बाकी रहल हुनकर कहब अछि। सूचना अधिकारी राउत के अनुसार धनुषा में नमूना मतदान कार्यक्रम सेहो भेल अछि। मतदाता शिक्षा के लेल सामाजिक परिचालक आ स्वास्थ्य स्वयंसेवक सबके खटाबऽ बाकी रहल अछि। बीरगंज के चर्चित नेता राजेश मान सिंह जनता समाजवादी पार्टी में प्रवेश केने छथि। सोमदिन बीरगंज में आयोजित कार्यक्रम में नेता सिंह जसपा में प्रवेश केने छनि। सिंह बीरगंज में मधेश आंदोलन के नेतृत्व केने नेता मध्य एक रहल छनि। नेता सिंह के जनता समाजवादी पार्टी के अध्यक्ष दय उपेंद्र यादव आ डॉक्टर बाबूराम भट्टराई टीका संगे माला लगा कऽ पार्टी में स्वागत केलथि। नेता सिंह लोकतांत्रिक समाजवादी पार्टी परित्याग करैत एमाले जाइत तैयारी केने छलनि, मुदा एमाले अपना से पहिने बीरगंज महानगरपालिका के नगर प्रमुख विजय कुमार सोराबगी के पार्टी प्रवेश करेने बाद ओ असंतुष्ट भेल जानकारी देने छनि। जनता समाजवादी पार्टी के केंद्रीय सदस्य एवं सांसद प्रदीप यादव नेता सिंह के जसपा के दिस बीरगंज महानगरपालिका के मेयर पद के उम्मीदवार घोषणा कर नेतृत्व संग आग्रह केने छथि। महोत्तरी आ सर्लाही के तराई क्षेत्रक जंगल में बीतल एक हफ्ता से आगि लागल अछि। चार झाड़ी के परिचित महोत्तरी के बर्दिवास आ गौशाला नगर पालिका क्षेत्र में रहल सामुदायिक साझेदारी आ राष्ट्रीय वन क्षेत्र में आगि लागल अछि। तहिना सर्लाही के हरिपुर नगर पालिका क्षेत्र में रहल जानकी नगर साझेदारी वन, हरिवन नगर पालिका 6 में रहल घुरकेली वन, ईश्वरपुर नगर पालिका क्षेत्र के फुलजोड़ साझेदारी वन आ उत्तरी चूड़े के वन क्षेत्र में सेहो आगि लागल देखल गेल अछि। पूर्वी पश्चिम राजमार्ग में रहल महोत्तरी के खैरमारा टुटेसर क्षेत्र के जंगल में आगि लागल देखल जाइत अछि। एहिसँ निकलऽ वाला धुआं के कारण राजमार्ग में यात्रा केनिहार यात्रु सबके समेत समस्या भऽ रहल अछि। लक्ष्मीनिया चौक आसपास वन कार्यालय महोत्तरी हाले 20 लाख खर्च कऽ कऽ इको पार्क निर्माण केलक अछि। पार्क लग जंगल में आगि लागल बादो वन कार्यालय के कर्मचारी मुख्य दर्शक बनि कऽ बैसल स्थानीयवासी सबके कहब रहल अछि। आगि के कारण वन क्षेत्र सखाफ होबऽ लागल, मुदा वन कार्यालय सागरमाथा वन विकास परियोजना सहित के निकाय मुख्य दर्शक बनि कऽ बैसल छनि। सरकार चूड़े वन संरक्षण के लेल वर्षेनी अरबों रुपया बजट खर्च करैत आयल छनि, मुदा आगि लागल समय संबंधित निकाय अखन कोनो चाँखि नहि देखा रहल स्थानीयवासी सब आरोप लगौलनि। मध्य प्रदेश में म्यादी प्रहरी के लेल पहिले दिन में 5000 से बेसी फारम भरल गेल अछि। बैशाख 30 गते होबय जा रहल स्थानीय तह के निर्वाचन के लेल प्रहरी प्रधान कार्यालय 1 लाख म्यादी प्रहरी मांग केने में मध्य प्रदेश में 21,658 गोटे के मांग केलाक बाद प्रदेश नंबर 2 के प्रहरी कार्यालय प्रवक्ता उपरीक्षक तुल बहादुर कार्की जानकारी देने छनि। स्थानीय तह के निर्वाचन के लेल मध्य प्रदेश के 3 जिला में 3000 से बेसी म्यादी प्रहरी के मांग कयल गेल अछि। धनुषा में सबसे बेसी 3486 म्यादी प्रहरी भर्ना कयल जायत। सप्तरी में 3139, सर्लाही में 3078, महोत्तरी में 2736, रौतहट में 2579 संगे बारा में 2528, सिराहा में 2331 आ पर्सा में 1801 गोटे म्यादी प्रहरी भर्ना कर प्रदेश नंबर 2 प्रहरी कार्यालय जनकपुर जानकारी देलक अछि। म्यादी प्रहरी भर्ना के लेल रवि के पहिल दिन 8 जिला से 5214 गोटे दरखास्त भरने अछि। म्यादी प्रहरी के 40 दिन के जागीर के लेल चैत 11 गते धरि के लेल दरखास्त देब समय निर्धारण समेत कयल गेल अछि। 57वां अंतर्राष्ट्रीय जातीय विभेद उन्मूल दिवस नेपाल में सेहो विभिन्न कार्यक्रम क मनाओल गेल अछि। संयुक्त राष्ट्र संघ 1965 में जातीय विभेद उन्मूल संबंधी महासंधि पारित क जाति तथा रंग भेद उन्मूल दिवस के रूप में मनाब घोषणा केने छल। नेपाल एहि महासंधि के सन 1971 से अनुमोदन केलक अछि, मुदा इस दिवस 1966 से हरेक वर्ष मार्च 21 तारीख में मनाओल जाइत अछि। दिवस के अवसर में विभिन्न संघ संस्था संयुक्त रूप में काठमांडू के भुकुटी मंडप से शांति वाटिका धरि प्रभात फेरी के आयोजना केने छल। कार्यक्रम में राष्ट्रीय दलित आयोग के अध्यक्ष देवराज विश्वकर्मा जातीय भेदभाव उन्मूल दिवस मनौने 2 दशक बीतल बादो विभेद उन्मूलन के लेल प्रभावकारी काज होब नहीं सकल जानकारी देने सहित दलित समुदाय के व्यक्ति ऊपर एखनो कोनो न कोनो रूप में विभेद भ रहल हुनकर कहब छल। परिस्थिति निर्माण गर्न सक्छौं, यसका लागि एउटा अत्यन्तै होत्लिनुपर्ने, एकदमै चिन्तन मनन गर्नुपर्ने र यसका सहयात्री अथवा आन्दोलनकर्मीहरू मुक्तिका लागि नेतृत्व गरिराख्नुभएका नेताहरूले आफूलाई समीक्षा गर्नुपर्ने, हामीले के कारणले यो आन्दोलनलाई थप उचाइमा पुर्याउन सकेनौं, के कारणले हामीले थप दलितहरूका हक अधिकार प्राप्तिका लागि थप भूमिका खेल्न सकेनौं अथवा के गर्नु पर्थ्यो, के कारणले हामीले दलितहरूलाई अझै अधिकार सम्पन्न बनाउनका लागि भूमिका खेल्न सक्छौं भन्ने विषयमा व्यापक विमर्श, व्यापक छलफल, बहस गर्नुपर्ने दिनका रूपमा हामीले यसलाई लिनुपर्छ। जातीय भेदभाव नहीं कर सकै छी, स्पष्ट कानून व्यवस्था अछैतो जातीय भेदभाव तथा छुआछूत के घटना एखनो भ रहल अछि। 2062-63 साल के जन आंदोलन बाद पुनः स्थापित संसद 2063 साल जेठ 16 गते नेपाल के छुआछूत मुक्त घोषणा केने छल, मुदा अखन सेहो छुआछूत के कारण दिनहु घटना होइत आयल अछि। प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा स्थानीय तह के निर्वाचन तोकल गेल समय में हाथी जानकारी देने छथि। मोरंग के सुंदर हरैचा नगरपालिका के प्रशासनिक कार्यालय के आइ शिलान्यास करैत प्रधानमंत्री देउवा वैशाख 30 में कहल गेल निर्वाचन के लेल निर्वाचन आयोग काज कर रहल जानकारी देने छनि। सरकार तोकने मिति में निर्वाचन कराबऽ पक्ष में दृढ़ रहल देउवा के कहब रहल अछि। ओ कोनो बहाना में चुनाव नहीं शरत जिक्र करैत तोकल गेल समय में चुनाव हैत आशंका नहीं कर समेत आग्रह केने छनि। प्रधानमंत्री देउवा मोरंग के लेठांग घटना में महिला प्रहरी के हत्या के विषय में सरकार गंभीर रहल जानकारी करबैत घटना के निष्पक्ष छानबीन क दोषी के कार्यवाही कयल जाइत जानकारी देने छथि। मेयर शिव ढकाल के अनुसार नेपाल सरकार उपलब्ध करेने 4 बीघा 8 कट्ठा क्षेत्रफल में 27 करोड़ के लागत में नगर के प्रशासनिक कार्यालय भवन निर्माण होबय लागल जानकारी देने छथि। वीरगंज महानगर के मेयर विजय स्वरावगी एमाले प्रवेश केने किछे दिनक बाद थप 2 वडा के वडा अध्यक्ष सहित दर्जनों जनप्रतिनिधि एवं नेता कार्यकर्ता विभिन्न पार्टी परित्याग करैत एमाले में प्रवेश केने छनि। महानगरपालिका 28 के वडा अध्यक्ष जय नारायण सिंह कुर्मी आ वडा नंबर 25 के वडा अध्यक्ष विजय विश्व राज प्रसाद कुर्मी सहित के नेता कार्यकर्ता एमाले में प्रवेश केने छनि। एमाले प्रवेश केने सब में जसपा प्रदेश सदस्य अजय शाह, परसा के जिला समन्वय समिति के सदस्य अमोर यादव संगे विभिन्न वड़ा के वड़ा सदस्य सब रहल एमाले परसा जानकारी देलक अछि। हुनका सबके एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली पार्टी में स्वागत केने छथि। ओली निवास बालकोट में एक कार्यक्रम के बीच हुनका सबके एमाले प्रवेश कराओल गेल छल। चीनिया विदेश मंत्री वांग यी नेपाल भ्रमण में आबऽ लागल छनि। परराष्ट्र मंत्रालय देने जानकारी के अनुसार मंत्री यह चैत 11 गते शुक्र दिन नेपाल भ्रमण में आबऽ लागल निर्णय भेल जानकारी देलनि। मंत्री ई नेपाल भ्रमण में राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी, प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा, प्रमुख प्रतिपक्ष दल एमाले के अध्यक्ष शर्मा ओली आ माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल संग भेंट घाट करबाक कार्यतालिका रहल परराष्ट्र मंत्रालय जानकारी देलक अछि। संगे मंत्री ई आर परराष्ट्र मंत्री नारायण खड्का बीच सेहो त्रिपक्षीय वार्ता हैत। परराष्ट्र मंत्रालय के अनुसार मंत्री ई 3 दिन के भ्रमण पूरा कऽ कर रवि दिन पुनः चीन फरकत। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। आइ सोम दिन सोन के दाम तोला में 300 रुपया से बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ बाजार के दाम तोकैत सोन के दाम तोला में 300 रुपया से बढ़ल जानकारी देलक अछि। जाहि अनुसार आइ छापाबार सोन के दाम तोला में 99,500 रुपया रहल अछि। तहिना तेजाबी सोन के दाम आइ 99,000 रुपया कायम कयल गेल महासंघ जानकारी देलक अछि। काल्हि खन रवि दिन छापाबार सोन के दाम तोला के 99,200 रुपया रहल छल। तहिना तेजाबी सोन के दाम तोला में 98,700 रुपया कायम भेल महासंघ जानकारी देने छलनि। आइ सोन के दाम बढ़ल संगे चांदी के दाम आइ स्थिर देखल गेल अछि। आइ चांदी तोला के 1375 रुपया में कारोबार होइत रवि दिन जेहन आइ सेहो कारोबार भऽ रहल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। चरम आर्थिक संकट से गुजरि रहल श्रीलंका में पेट्रोल आ गैस के लाइन में ठाढ़ भेल 2 गोटे के मृत्यु भेल अछि। समाचार संस्था एएफपी के अनुसार रवि दिन राजधानी कोलोलम्बो में पेट्रोल किनऽ लाइन में लागल 70 वर्षक वृद्ध के मृत्यु भेल अछि। लाइन में ठाढ़ भेल समय बेहोश भऽ कऽ गिरल बाद हुनका ओतहि मृत्यु भेल अछि। तहिना शनि दिन कैंडी शहर के मट्टी तेल किनऽ लाइन में रहल 71 वर्षक दोसर वृद्ध के मृत्यु भेल अछि। 5 घंटा लाइन में ठाढ़ भेल बाद ओ बेहोश भऽ कऽ गिरल छलनि। संगे हुनका अस्पताल लऽ गेलाक बाद डॉक्टर मृत घोषणा केने छनि। अधिक गर्मी में घंटों धरि लाइन में बैसल बाद श्रीलंकन के अधिक शास्ति भोगऽ पड़ि रहल अछि। संगे श्रीलंका में पेट्रोलियम पदार्थ के दाम सेहो अधिक बढ़ल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।